आउ सब गोटाके एहि वीडियोमे स्वागत अछि, अभिनंदन अछि। अहीं सभक बहुत रास फरमाइश छलै जे मूड़नके विधि विधान पर वीडियो बना दियौ, तऽ चलू हम आइ अहाँ सबके मूड़नके पूरा विधि विधान बतबै छी। कनि वीडियो लॉन्ग तऽ भऽ जायत, लेकिन हमरा आशा नहि, पूर्ण विश्वास अछि अहाँ सब पूरा देखबै आओर अहाँ सब देखब। तऽ सबसँ पहिले जानै छी जे अपना सबके बच्चाके मूड़न कखन कते दिनमे कयल जाइए। तऽ एकटा सोझे साले होइए, तेसरे होइए आओर पाँचमे होइए। तऽ सोझे सालके मतलब भेलै जे 1 सालके भीतर 11 महीना तक अहाँ मूड़न करा सकै छी। तेसरे भेलै जे 2 साल आओर 11 महीना, 3 सालके भीतर करा सकै छी। आओर पाँचमे भेलै जे 4 साल 11 महीना, मतलब 5 सालसँ पहिले अहाँ करा सकै छी। एहिमे कनि अपना सबके कुल खानदान पर धार उधारके बात सेहो भऽ जाइए जे किनको सोझे नहि होइ छनि तऽ किनको पाँचमे नहि होइ छनि। मतलब ई कनि अपन पता कऽ ली जे अहाँ सबके खानदानमे केना होइए। हम सोचै छी जे अहाँ सबके कोनो डाउट नहि रहए, अगर लम्बे हेतै तऽ हेतै, अहाँ सब सुनि लेब, लेकिन हर एक डाउट क्लियर भऽ जाए। तऽ भऽ गेल एना बच्चाके से मूड़नके दिन होइए। अपना सब पंडीजीसँ दिन तका लै छी। दिनके जखन भऽ जाइए तऽ सबसँ पहिले बौआके मामा गाम नोत हकार जाइए आओर भगवतीके कहल जाइ छै जे हम बच्चाके दिन तकेलहुँ। अपना कुलदेवीके, ग्राम देवताके लोक कहै छथिन मोने मोन। अगर अहाँ कार्ड छपबै छी तऽ अहाँ सेहो ग्राम देवताके, भगवतीके अहाँ चढ़ा दियौ।